देखै छी ओते दिन कहली अगर चुन्नी के से ये छिपा खाइ छी तऽ धो लू एना घी मगैत रहे घर पट्टी हमरे पर बजैत रहू हम साफ करने जाइ छियै ई लगेने फिर अब कते हम कहिए आँय आब डटबै तऽ कहतै जे हमरा भरेदारे ने भरेदार हमरा डटैए घरपट्टी कुछो बोलबे नहि करिए आ घरपट्टी सोचि देले हमरा पर सब ओ धर्मैया ओ ए जा हाँ ए केना है ठीके छै ए, केना आबै आ केना अहाँके ठीक है बाप रे बाप नहीं नहीं एना जे घर दुआर जे रखबै तऽ कोनो देत अहाँ सबके घर देखियौ तऽ हम नहीं छी रखले गरचुन्नी आ बस आब रखने है देखियौ तऽ खिड़की सब पर यौ तऽ सब दिन बहारी छी झाड़ू लगा गर्दा माटी उड़ते रहे है बा बिहार में तऽ बताउ तऽ ई की देखी तऽ एको साल न भेलियै पेंट कैला देखी तऽ भाड़ा बर्तन ई केना केना जे रखने छी सामान सब कोनो घर पट्टी अहाँ सबके दे यौ सब चीज सब दिन धो धा कर छै आब एहिसँ ज्यादा हम कते करबै आ तऽ एना करू भाड़ा लाउ भाड़ा लाउ भाड़ा तऽ धैने छी अहाँके हम भाड़ा लाउ पूरे घिना देने हैं बाप रे बाप हो भाई हो प्रणाम साहब जी प्रणाम की बात कहल जाउ ने हो मर्द की कहियो तू सब तऽ जे है से दुनू भाड़ादार छै के घर के पूरे जे है से कचरा बना देने छौ हमरा करके है देखो तऽ एको साल भेलिए पेंट कैला आ कलर देखो तऽ हैं एना के कि तू सब घर में रहबो तऽ कोई तोरा देतो भाड़ा फकतिया कलर बुझाइए ई ए नहीं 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 मार दे नहीं तऽ। नहीं, प्लास्टिक ठीक। पेंट या फकटिया हाँ, नहीं, कलर नहीं। बुझाइ छौ नहीं ठीक है नहीं। ठीक है ऐ देखो तो केना सामान सब रखने छो हो आय तू ही चाहिए कोई मिस्त्री की औरो कोई मिस्त्री है कहलिए सैन के साफ कऽ देबी सबके ताहि दुआरे एना अभी छूटि गेल लबे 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 भाड़ा लबे हम जाओ बिजली बिल से आयल बिजली बिल के जाए 1300 रुपया हो 1300 भऽ गेली नहि ए तो 1300 बीस 100 मीटर तोरे में हो कर हम तोरा में से बाहर जाइ छियो आय जे आयल हो से कहै छियो भाड़ा लबे ना निकल ए लाउ ना हमहूँ जायब अथी लाउ कहलिए 4-5 दिन के बाद हम अपन ढुआ लेने अभी अभी नहीं दिलके ढुआ काम छी ओकर हो कऽ देने। गरचुन्नी भाई मशीन छी ठीक कऽ के तू पठा दे कोनो महीना में सही समय पर हमरा पैसा न दै छा हो तू दुनू कोई के जे हम भाड़ा जे देने छियो तो एक मुश्त जे तो हमरा पाई जे देबा आ रखू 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 अभी रखू अहाँ दै छियै ई देबे न करी हमरा पॉकेटे खर्चा भऽ जायत हमरा कोनो कामे न लागत तऽ से गरचुन्नी के कहियौ हमरा नहि कहू हमर ढोआ लऽ लिअ देखा ई चीज हमरा नहीं पसंद पड़ै छौ सादी सादी एक मिनट एगो नाइनो के बात सुन ला न ढौआ हम जे दितियो तोरा बुझलो आप मशीन ठीक कऽ के ओकरा घरे तक अच्छा ई पहुँचा कहिया आयो देलियै। से कहा दोसर सप्ताह में आबऽ न भऽ जेतै दोसर सप्ताह ना अगिला शनि के आबै छियो हम दुनू कोई पैसा रखने बिजली बिल आबू हाँ, हम- नहीं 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 हम एके बेरी देब हमरा खर्चा भऽ जायत भाड़ा कैला लगेले छी हम आय ई दुनू घर के पैसा अपना कोनो काम लागे कि हम उड़ावे लागी हम शनि के आबै छियो दुनू के पैसा रखने रहिया आ साथ में बिजली बिल से हो आ घर दुआर के से बनिया से साफ करके रखा नहीं नहीं रखबे आ उ कहलियै कनिटा मीटर के देख दीती बड भऽ छी बिल ओहिमे यौ जे उठबै छी सेहे न भऽ गेल बड़ खराब आदमी छै तू हमर देने कहाँ दुइयो गो पंखा ए, सुना भऽ गेलै तू अपन मिस्त्री के देखावा जे करे न करे तोहर बात नहीं हो हम शनि के आबै पैसा रखने रहिया दुनू कोई आइ अगर चुन्नी केना ना बजै छी घर पट्टी ल आ यहाँ के चलते हमरो पैसा घेरायल रही अब यौ हम कथी करी आब ढौआ हमरा देबे नहीं करी तऽ हम कथी करिए ढोआ नहीं दैये अपना जैन कथी अपन कर दऽ दीती ना कि दोसर के हम कहाँ जिम्मेदारी नहीं नहीं लिए है? खर्चा बजाय तऽ हम कतऽ से देब अहाँ कहती ना तो कहाँ लही कम बाजी हम दिए के कोशिश के लिए एको बाजी नहीं लही यहाँ के चलते सुन हम शुक्र के लबी साँझ में ढौआ शनि के दऽ देबै जाइ छी बाजार में तन साँझ भऽ जाइत रही अन्हार धुनार आ ढुआ खुला मुला गिरा दै छै आ ढुआ लऽ के चलि जाइ छी बाजार भगवान के दया से कनी मनी ढुआ जमा भऽ जाइ है तो बड़ हमरा काम लगी हबो ए बड ढौआ जमा करै छियै ये कथी कहै छियै अही में जमा करै छियै तऽ अगाड़ी हमरा काम लागि जाइ है केहन केहन इमरजेंसी पड़ै है दीदी गे गुड़िया जी कहाँ अथी हाँ मेरे संगे बिकाई है ए आयो यो बड़ बढ़िया है यो धर वाला ई हाँ ये 150 में बिकाई है आय डेढ़ हम तऽ कहै छी कथी हाँ। अहूँ एगो कीन लू आ दसे पाँचे पाँच पाने सही कहियो एके हजार जेहन जेहन ढोवाइ तेहन तेहन जमा करो जे घरपट्टी के दिक्कत नहीं हो दिया लागी हाँ, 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 हम नहीं, नहीं, ओहने ठीक बात कहै कहै छियै। छी। हमर घर वाला जेना जेना पैसा पठबै है तऽ जे लबै छै आ हम अपन नहीं सोचै छियै पहिले एहिमे गिरा लै छी सब ढोआ कते ने कते हजार हम गिरा लेने छियै। एहिमे गिरा लेने छी ने? हाँ। आयो तऽ एहिमे लगभग कते ढोआ होती भऽ गेल? एहिमे लगभग 5-6 हजार रुपया होते। जेहने अबैये ने थकी तेहने हजारिये गिरब छी कि 500 गिरब छी। खुला मुला तऽ ई बाजार से लब छी ने से गिराबै छी हम। एहे। दिमाग से चलऽ पड़ै हाँ। है ये बौआ। ठीक है, ई बड़ बढ़िया है मगर हो मौगी के- करू जमा करू, जेकरे रहै छी सेहे ने जमा करै छी। हाँ, मौगी के देखै छी केना केना के घर पे चलबऽ पड़ै है। बनसा कनि हम कऽ लै छी। दूधो केहन दऽ दै छै, कथी कहियो बाबू। केहन केहन छन्ना की भऽ गेलै। आइ रे भाई, तऽ बढ़िया से पढ़ी लिखी। हाँ दीदी। माई बढ़िया जगह पढ़बो। हाँ, माई बढ़िया। कहैत रहियो कथी कथी सब हम कहि बढ़िया जगह रहै छी पढ़ के, ओनाहिते माइके शंका होय। हाँ, तऽ माई के टेंशन नहीं दी। आ पढ़ते पढ़ते के घूमू पड़ैत रही के टेंशन वाला मूड फ्रेश कर। देखी भाई, घूमबो कर आ पढ़बो कर। अच्छा सबके संगत में नहीं कर, एना कर, चल तोरा हम कथी कहे ओइ जे हम गाड़ी पकड़ा देबो, कथी कहे ओइ जा हम चल जाबो जो सब पेठिया बजा। चलो। जल्दी। चलो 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 भाई, जा ये गरचुन्निया। हाँ। कहलिए कथी, घरे रहब कि कतौ जाए? नहीं, अभी छी घरे। हे, चट्टे अबै छी, भाई के कनी बस पकड़ा दे ने। अच्छा अच्छा। आ हम कनी पेठिया बाजार पर सब कनी हरदी लेबा के है। हे, गेट खुलले है, कनी देखबी हमरो घर के। अच्छा। चल दीदी, चल बस। अच्छा, होते होते। चलो। होते। चलो, हे हे अथे करब ये। आ, नहीं, नहीं, होते। चल 5 मिनट में। ए, चलि गेली ने। ए, गेटो है खोलले छोड़। बाप रे, कते भीड़ रहे हे, आदमी बड़ निक लेके। बाप रे, सामान सब जे महग है कनी मनी। गिदिया बुझबे न करी। गिमे गिमे, बैंक में तो एको रुपया नहीं है। ढो गिदैया, ये 5 टकिया 10 टकिया सब छिड़ियाइल है आ बैंक में तो एको रुपया नहीं होगा। कहीं ये छौड़ा तो नहीं फेर चली ले चुपे चुपे? बस पकड़ाई नहीं चले अब कि छोड़ के चली ले। एक बार जे फोन करके चला के पूछे छी हम। टेंशन उठा ना रे, उठा ना, हमरा तो टेंशन हो जाए अब। हेलो भाई, छे कहलू अब बैंक में से तू ढोआ निकाल लिया, आयल चली रूम पर। नहीं देखी ना रे भाई, रे बैंक में कते ढोआ छली जमा कैलिया आ एको रुपया नहीं देखै छी। आ छिड़ियाल मिरियाल 5 टकी 10 टकी सब। तू नहीं ले लो खाई तो क्रिया, माई के क्रिया, ये माई के। अच्छा ले तो ले। हमर भाई तो माई के क्रिया कहियो झूठ नहीं खाई है। ढोवे नहीं गे माई के माई, आप खाली हजारे के 500 रियाय सब धरे चले के तो चल गेली गे माई। कते पेट बांध बांध के हम ढोवा धरे चलिए। केकरा पूछी नहीं पूछी, देखबो तो नहीं कैली। गरचुनी छियै? हाँ। कनिए एम्हर आउ ने। कथी भेल ग? कनिए आउ ने। कहलियै कतहु गेल छलियै अहाँ? नहीं, हम तऽ अहिए छी। हम चाय पीली हऽ, अहीं आगूमे चाय बना के आ भनसा कैली हऽ, ताहिके बाद अहिए छी। हम कहाँ कतहु गेली हऽ? देखियौ ने, बैंक नहि छला हाँ हाँ बैंक में कते ढोआ जमा केने छलै बैंक में एको रुपया नहीं ओहने ढनढनाई बैंक आय आयो केना केना भगल यो अब की जाने गेलिए अब भाई के पूछले तो भाई कही माई के क्रिया हम न ले ले हमर भाई कहियो झूठ नहीं बोली है आ माई के क्रिया नहीं खाई है हम ओ अहाँ जे कहली तऽ हम तखन किए ओ बड़ोदार साहब ए कथी के हल्ला उल्ला? नमस्कार साहब जी नमस्कार नमस्कार है अथी लाओ हमरा कनी बड़ जरूरी है काम है हमरा है हमर ढोआ कनी चोरी भ गेलै दू चारि दिन आब नहीं देब सकब हम पैसा ढौआ चोरी भ गेला हे हाँ कहै छी बोलू वही से बोलू भऽ गेल ओइ घर में से ढौआ चोरी भ गेला एहिमे ढोआ 5-7 हजार रुपया जमा करने छलै आब पता नहीं केना ओइ में से ढौआ चोरी भ गेलै ये हाँ देखियौ ना आँखि लऽ के देखियौ ना तब देखाई अरे बा एहिमे तो साफे एक दूगो पंटकी है सब हजारी 5 हजार सब निकालि लेने है तो ई कहू त देखियो त एगो बिलाइयो के आवे वाला जगह है हमरा घर में एते सेफ्टी हम बनैने छी अपना घर के एहि घर में त हमरा बुझाइए चिन्हा परिचय के चोर है जे अहाँ के जानिए कि एहिमे पैसा धैने है आ से आदमी मात्रे चोरी होत के दोसर कोई ना आवे वाला है एकरा पर तऽ हमरा बड़ विश्वास है इहो हमरा पर रूम छोड़ के जाए हमहूँ एकरा पर हाँ, रूम हाँ। छोड़ के जाइ छी। हम सब तऽ ई जाइत हमरा रहै छियै कैसे- साहब जी नहीं तो मान लिया एहि एहि चक्कर में हमरा यहाँ हमरो काम है घर भाड़ा वही दुआरे लगाने छी त केना की कहिया आयब हम दू चार दिन के बाद में हो आ तोहर हो अब आब आब ओकर ढोआ नहीं लेली तब तो हमरो ढोआ नहीं लेबी तब तो फिर दुनू के ढोआ ढौआ एक तऽ दू लेबै। चारि दिन के बादे में लेब लेकिन अहाँ सब हमरा बड़ टेंशन दऽ देली हमरा तऽ घरो के बदनाम भऽ रहल है एना में अहाँ सब नीक से रहू ने ताला उला मारि के जाओ एक दोसर पर जाइ छै तू मतलब ठीक नीक से रहब एतबे कहब आ नहीं नहीं तऽ नहीं ई एना चीज तऽ हम हमरा तऽ नहि नीके से रहै छलियै आब एना तऽ ला ला हम दू चारि दिन के बाद आबो जी जी होतै ला नमस्कार दर्शक वृंद ई वीडियो देखला के बाद केहन लागल नहीं लागल जे कमेंट बॉक्स में जरूर प्रक्रिया देब आ ई सही बात छै आजकल के जमाना में केओ केकरो पर विश्वास नहीं करी आ नहीं कहियो करब जेहन घटना हमरा साथे भेल यऽ काल्हि अहूँके घरमे घटना होत परसू ओकरा घरमे घटना होतै ओहिके लागि अहाँ सब अपन सामानके अपन घर दुआरके अपन चीजके स्वयं सुरक्षा करी। धन्यवाद।